अमरनाथ राम रातिमे खाना खाइत काल अपना पाँचो बच्चा सबके कहलकै कि तोरा अपना मम्मीके याद नहि अबै हौ, चल हम सब कोइ मिल कऽ तोरा मम्मी लए चलै छी, एक साथ सब केओ मरि जाइ छी। एहि प्रकारसँ रातिके 3 बजे अमरनाथ राम ओहि कमरासँ निकलि कऽ दोसर कमरामे गेल आ जरमे पाँचो बच्चोके लऽ गेल। ट्रंकमे से अपन कनिया वाला साड़ी निकालि कऽ पाँचो बच्चाके गलामे फंदा लगा देलकै आ सब केओ के कहलकै कि अपना मम्मीके फोटोसँ माफी मांगि ले। आ अमरनाथ राम सेहो माफी मांगि लेलक। पहिले पाँचो बच्चाके फाँसीके फंदा पर झुला देलकै, ओहिके बाद अपनो गर्दनमे फाँसीके फंदा लगा कऽ झुलि गेल। अमरनाथ राम के पत्नी के आइसँ लगभग 10 महीना पहिले देहांत भऽ गेलै एकटा बीमारी के कारण। आ एकरा परिवार के चलाबऽ के लेल मात्र ओकर कनिएटा आधार छली, जे एकटा कबाड़ा के दोकान में काम कऽ कऽ एहि परिवार के चलबैत छली। आ अमरनाथ राम के अपने बेसी काम नहि मिल रहल छलै, किएक तऽ अमरनाथ राम के एक दिन कामे पर हाथ टूटि गेलै, जाहि कारणसँ ओकर हाथ आब कमजोर भऽ गेल छल। ताहि दुआरे ओकरा आब काम नहि मिलै छलै बेसी, आ जँ कनि मनि मिलबो करै छलै तऽ आस पड़ोस वाला सबके कहनाम अइ कि एकरा नशाके आदत सेहो छल। आ हँ, अमरनाथ राम जे पाँचो बच्चाके गलामे फाँसीके फंदा लगौलकै, ओहिमे सँ 2टा बच्चा, 2 गो लड़का अइ से बचि गेल। आ ओहि दुनू बच्चाके ई तस्वीर जे अहाँके सामनेमे असली तस्वीर अइ, एकर नाम शिवम अइ, ई जेठका अइ आ ई बचि गेलै तऽ छोटको भाइके बचा लेलकै। बचैके कारण ई कि टंक परसँ सबके गर्दनमे जे फंदा लगा कऽ कूदैके लेल अमरनाथ राम कहलकै, ई दृश्य देखियौ, असली दृश्य इएह टंक पर से तऽ ई दुनू बच्चाके पैर चौकी पर जाकऽ अटकि गेलै, जाहि कारणसँ ई दुनू बच्चा बचि गेल। बाँकी 3टा लड़की जे छली से समाप्त भऽ गेली आ अमरनाथ राम सेहो समाप्त भऽ गेल। हँ, आस पड़ोस वाला के इहो कहनाम अइ कि अमरनाथ राम के इहो बात के चिंता छलै कि 3-3 टा बेटी सियान भऽ रहल अइ, केना करबै, केना परवरिश करबै, केना एकर विवाह शादी करबै, एहि चिंता मे डूबल रहैत छल। आ ई घटना मुजफ्फरपुर के सकरा थाना नवलपुर मिसरौलिया गाम के। आ ई घटना एकटा अखबार में छपल छलै। पूरा पढ़ली तऽ मन के झकझोरि देलक, तऽ इच्छा भेल कि अहूँ सबके सुना दी। ई गरीबी, ई बेरोजगारी मनुष्य के जे नहि कराबे। ई घटना अपने सबके मन पर केहन असर केलक, कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।